सर्वानंद भैया चिल्ला हमरा तू ना। हमें संजीवन। ए तेरी के की बात करे। आ हमरा जे छै ने से ग्रीसिंग करना छै, बुझलह? हमर? नहि नहि, तोहर नहि, मतलब कि जवानी के बात करे छै। साइकिल के पंखा के करबऽ कनी वोल्टेज देतै। जवानी के ग्रीसिंग नहि बुझलियै केना? जवानी के ग्रीसिंग नहि होइ छै। केना? की बात करै छै तू आइ काल्हि? जवानी के जवानी के गिरीसिंग तो पहली बार हम सब सुनलिए। तब हमरा पंखा के हेतै तऽ कनी स्पीड चलतै, साइकिल के हेतै, हमे जे छै से मोटरसाइकिल कुछ के। नया में करे ले जा रहल छी से पता नहीं छै। केकर ग्रीसिंग? जवानी के ग्रीसिंग करे ले जा रहल छी। जवानी तो अपन जवानी? नहीं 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 नहीं। नहि नहि। मतलब गाल जवानी चोटकल के- छै। छै हल्का फल्का कनी मनी। कनी खेबहक बेसी तब ने। आब खेबै, जेनाकि पहिले ग्रीसिंग कए के तकर बाद ने खायल जेतै। गाल आर चौकटि गेलो ये बुढ़वा जकाँ। तऽ केना करबै ग्रीसिंग? सबसे पहिले भैया आर देखल छै। हँ, ए। हाँ। कह कह कह। भैया सब प्रणाम, हमें संजीवन आ बहुत दिन के बाद राजीव रॉक्स में लाइव एलिए हन। तऽ भैया सब एगो मैटर हमर छै बहुत अच्छा, जेकि रिकॉर्ड अभी कए रहल छियै। तऽ एहिसँ पहिले हमर राजीव रॉक्स फिल्म सुपौल गजना चौक, एहि चैनलके माध्यमसँ जे भी सॉन्ग लाइव देख रहल छियै, एहि चैनलके सब्सक्राइब कए कऽ आओर आशीर्वाद दियौ आओर ई लाइव सुनि कऽ शेयर करियौ। तोरा हम सुनाबै छियै अभी। सुनाबऽ बढ़िआँ से, ला मेक ले। मेघ लाबऽ। ई केना के चालू होइ छै हौ? स्विच दहन, अपने चालू हेतै। एने- ग्रीसिंग करे ले एने जाइ बात- छै। एने बात करू। मेक केना चालू अच्छा, हेतै? चल, चल, हमरा गिरीसिंग करे ले जा रहल छी, चालू केना हेतै ई नहि छै देखै पता। छियै, हमरा नहि आबै छै, बुझलह? हम करू, भूलि करू, गेल करू। रहियै, बहुत दिन के बाद नहि एलियै हन, ताहि लए कऽ। करू। ले देख। गे छौरी दुहिए दिन पर जवानी और गिरी सिंह मांगै छौ गे माल, गे दुहिए दिन पर जवानी और गिरी सिंह मांगै छौ गे, गिरी सिंह मांगै छौ गे, सारा सिंह मांगै छौ गे माल, गे दुहिए दिन पर जवानी तोर गिरी सिंह मांगै छौ गे माल, गे दुहिए दिन पर जवानी तोर गिरी सिंह मांगै छौ। जय हो विधाता ई। आब बताब, आब बता बता, सुनलह तऽ केहन लगलै? नहि, नहि, बेटा बढ़िआँ छै, बढ़िआँ। छै ने बेटा? हमरा पते अखन नहि और- रहै जे अखन और तू- सुनबै छियै तोरा तू गाड़ी माल तखन के ग्रीसिंग करै छै। अखन तखन तोरा बुझि और गेलियै। सुनाबै छियै। ए ई भैया, ओकर कहानी सबटा बुझि गेलियै। बुझि गेलियै, ठीक छै, हाँ। बहुत बढ़िया, बहुत अखन बढ़िया। चालू करब। त देहिया मांगे छौ तोहर रानी, छौरी काटै छी रोजे चानी गे, छौरी काटै छी रोजे चानी माल गे। त देहिया मांगे छौ तोहर रानी, छौरी काटै छी रोजे चानी गे, छौरी काटै छी रोजे चानी माल गे। त छोड़ा के संग करै छी मीटिंग, सर बिसिंग मांगै छौ गे माल गे, दुइए दिन पर जवानी तोर गिरी सिंह मांगै छौ। आब बताबऽ, आब नहि, बताबऽ। नहि, दम छ छै ने? अखन और अखन एगो और छै, रुको ने यार। बहुत बढ़िया, चालू करब बहुत पहिले। बढ़िया। चालू। त होठ से चुऐ छौ तोहरा हाली, छौरी चाय कलहबौ छाली गे माला, चाय कलहबौ छाली हे गे। त होठ से चुऐ छौ तोहरा हाली, छौरी चाय कलहबौ छाली गे माला, चाय कलहबौ छाली हे गे। संजीवना के इंजन रहत हो फिटिंग, शहर बिसिंग मांगै छौ जमाल गे, दुइए दिन पर जवानी तोर गिरी सिंह मांगै छौ। आब बताबऽ। हम्म। बात सही रहे ना हमर? नहि नहि। बिल्कुल सही, परफेक्ट। बिल्कुल सही। परफेक्ट। तो भैया सब, तोरो आरके अगर सही लगते तो लाइव के शेयर करियो और लाइक दियो। और ये राजीव और रॉक्स के सब्सक्राइब राजीव जरूर रॉक्स करबै। फिल्म्स गजना चौक अगर आबे के हेता तऽ आबि कऽ रिकॉर्ड भी कए सकै छ। तत्काल के लिए सब्सक्राइब करियो। बढ़िया, प्रणाम।